ने अपना आरके बात देखै छियै ई अपने के ई सब एहि बाटे घास के लिए काल्हि खुमा से एहिमे एहि आरमे आयल छलियै। अहाँके कते कहलहुँ भचर तऽ अहाँ भचर तऽ एबे नहि करै छियै अपने। कते भचर भचर बोलैत रहै हम छियै बचल बचल खाली फोन पर बतियात नहि रहू अहाँ, खाली फोन पर लगल रहै छी। फोन पर नहि बतियेतै सब किया फोन पर बतियाइ के से हमरा बात बतियेबै। करा दिअ ने अपना माय से ये। बस करू, माय से बतियाबै छी जेहन छी नहि माय से हमर बतियाइ अहाँके छै। माय तते हाँ सुन्दर छै, हम गोर लागलियै 10 गो रुपैआ देलक ओहि दिना। गोर लागली 10 रुपया बढ़िया से छाँटि नहि देलक, ऐसन के काम 10 रुपया दै छै। चलू काम करू अपन। हमार बोल ना तू केहन बकले ना होगे, खाली बोलते रहै छै, कोनो काम के नहि काज के, दुश्मन अनाज के कहै छै से भऽ गेलै बुझली। आ मुँह कथी ताकै छै कि कते अच्छा अच्छा घास ई सब छिलू ना, मुँह कथी ताके लगली? हम बतिया लगली तऽ 18 गो ताके लगली। छिलबै। हाँ दूर कोन काम के आदमी, कोन कर्मक आदमी नहि छै। ठीक एहिमे हौ। आगे में आगे में आगे हे, कथी वाला अहाँके? और ई कटि जाइए ए हमरा। औरी कटि जाइए, बड़का औरी कटि जाइ छै। घास घासो काटे के लूर नहीं है, देखै छै दोसर के मर्दवा दिल्ली बम्बई जाइ छै कमाई, अहाँके घासो काटे के लूर नहीं है। नहीं खाली फोन पर बात कर दै तऽ छी। फोन पर नहि बात करब, कपार जरुआ तऽ की करब हम? आँय की होइए अहाँके? बतियाबे नहि अहाँके सखिया। हमरा नहि, हम अपन साउस से बात नहि करब। जादे हमरा से बकतूती नहि करू तऽ हम पिटबो करब बढ़िया से। हाँ माय बोल ना कनी हमरो बात कर दियौ ने हाँ। हमर साउस से ये। ए, बात कर मुँहे के पकड़ के अथी कऽ देब, टीप देब सीधे हम। बात करै छी। हाँ बोल ना। ठीक है हौ कन। अच्छा ठीक है, बाबू के भेज दे, हम जाबो बुझली। गे हम बकलेल हा के कहीं लऽ के जाय वाला छियौ, सब जगह हमर नाम हंसा दैया। हम अहाँके प्यार नहि करै छी। हाँ, काम करे लेकिन हमरा काम पर ध्यान दी बुझली। लिअ काम। नहीं बाबू के भेज दे, हम अकेले चलेबो, हम बाबू आ जाबो। पता नहीं के घास नहीं काटे बच्चे केहन बकलेल ढकलेल ककरा से से बियाह भरि कऽ देल हमरा। हे अहाँ ककरा से भरि दिन बात करैत रहै छियै? आ देखी ना कतेक बोलै छै, बुझाइ छै कि अभी दुइये टोकरी देबै ना कि एक दिमागे ठनका देबै। चुपचाप कहै छै घास काट, घास नहीं काटै छै। मौगी जे जे कहै छै से से कऽ दै हाँ। छियै, आलू चीर दै छियै, चूल्ही नीप दै छियै, अङ्गना बहारि दै छियै, चल ठीक सब हौ। काम कइए दै छियै। आ हाँ। फोन पर लागल रहै छै। कथी कहै छै हमरा साउस से बात करा देले, बात नहि करा दे ये, कनी बात करा दे हमर हे साउस। पहले ना कने बात ककरा से हम बात करबै ये? केकरा से बात करबै? आँय हमरा माय से बात करबै? देखै छी केहन वेशभूषा आबै, हमरा माय से बात करबै? जेहन छी ने कोढ़ी बाटा टीवा कहाँ की कोनो काम के है नहीं, आ बात करैया एगो काम में ज्यादा साथ नहीं रहै छी ताले कहै छी ने ताले काम के नहीं, काज काज के है। तऽ काम कोनो काम नहीं करै। काम करै छियै ने हम। फेर बोलो, फेर बोलो, फेर बोलबै तू, जतबे कहै छै ततबे कर, बोलेला नहीं कहै छौ ठीक ना। दुइये टक दऽ के मन तक तक से डाँड़ के धक्का छोड़ि देती, जादे भसगिरी करै छन तऽ। एगो काम चले यार हाइब नहीं केना से ना करू ताले करबे नहीं करै छै। अहाँ तऽ कहलियै जीवन सरद हुआ हमरे कपार में रहे। अहाँ कहलियै तऽ हम आलू चीर देलहुँ ने, तरकारी बना देलहुँ, बिरिया बना कऽ धऽ देलियै घर पर। आब कहलियै घास ले चलू तऽ घास ले एलहुँ। बथुआ बिरिया सागके बना लै बनेलियै छी। यऽ, कर्मी सागके बिरिया बनेलियै, कथी नहि बनेलियै हम। बड्ड बनबैया, बड्ड हमरा कोनो करबैया। लूरि नहि है, हमरा लूरि से तऽ अपने भरल छी। हमरा बड्ड लूरि भरल छी की, बड्ड भरल छी लूरि से, से देखबै देखै छी नहि ताले कहै छी नहि ताले कोनो करबे नहि करै छै कहाँ लूरि से। कतबो बिना करी खायल घर सन के, में, पियल सन के बिरिया बनायल कतबो खाउ। करबै घर में तऽ कहत मौगी सब नहि केलकै, नहि केलकै, खाली मर्दबे के रहै छै चारू तरफ से आँच लगबैत। मर्दबा की कऽ देने है, नहि कऽ देने है। भाग मनाओ कि एहन मिल गेली, नहि तऽ कोइ तऽ अन्हरी लुल्ही तऽ पुछबे नहि करै बुझली। हम कोनो सुन्दर नहि छी? सुन्दर छै, छुछुन्दर जैसन लागै छै, कारण सुन्दर छी, बड्ड सुन्दर छी। हमर किस्मत खराब रहै छै कि हम के घर में चलि एलियै। आ जादे बोलो तऽ हम भागि जायब, नहीं रहबो नहीं करब बुझली। चलू जल्दी, घास उठाबे के तऽ काम नहीं है, खाली खाइ छै आ बैठल रहै छै से बुझाइ छै। हमरा 10 गो के काम पर ध्यान देबे पड़ैया, देखे पड़ैया। आ उखाड़ अल्टर है गहूँम उखाड़ उखाड़ लेली, गहूँम उखाड़ मारते खेती वाला तब अल्टर है ढल्ला कहाँ के चलो नी जल्दी चल जल्दी। बुझाइत रहै छै ठेलाइ छै ने, पूछऽ पड़ै छै कि चलिए कि नहि चलिए, केना चलैत रहै छै। जल्दी चलू आ जल्दी घास उठाउ, आ नीक से झाड़ियौ ने, नीक से झाड़ि के उठाउ तऽ ओ ओना कथी करै छियै? कहै छै बड्ड लूरिया हमरा तेनाहिते उठाबै छियै। एहिठाम रख, एना कऽ झाड़ि कऽ अच्छा से नीक से नीक जकाँ उठा। बकलेल कहाँ की 10 बेर कपड़े सम्हारै छन जैसन छन नहि। आ झाड़ि के उठन तऽ कथी गर्दा पड़ै छै हमरा? झाड़ि के उठाउ। बुझाइ छै खैने नहि छै, एकोटा तेना काम तेमे अपना दमे नहि करबे बुझाइ नहि करैया, एकोटा काम नहि करैया घर पर, खाली ई करू ओ करू। कथी कहै छियै? लूरि नहि देने, नहि किछो कहलियै, घास उठाबै छी। तऽ जल्दी उठा ने, तऽ कथी उठाबै छियै? उठा लेलियै। डनिया जकाँ भनभनाइए देब, एक खुरपी देब ना कि डनिया जकाँ भनभनाइ के देत, हम छोड़ा दियौ। काम तऽ काम, काम के काज के दुश्मन अनाज के। नीक जकाँ उठाउ। रुकू, हमर कनी फोन आ गेल। उठाबै नहि छी तऽ कोनो बैठल छी हम? बड काम करै छी, जादे बोलब नहि, कहि देली। अपना खाली फोन पर बात करै छी, खाली फोन पर लगल। कल हमर फोन आयल, हेलो, हम हेलो। भाई के कनी बात करै छी। जाउ। हाँ बौआ। अपना लिपस्टिक लगेने कते सुन्दर लगै छै, कनि हमहूँ लगा दै छी। कते नीक लगे। एकोटा काम नहि करियौ, खाली फोन पर अपना लगल रहियौ बात करियौ, खाली हमरे कहते ई कर ऊ कर ई कर ऊ कर। हाँ ठीक हो, रख जाइ छै घरे, कनी घर के सबटा काम करले रहै छै, जल्दी जबै तभिए करबै। चलू ने तऽ कऽ लेली चल। घास। चलू, देखिए घास कते गिरै छै, केना चलै छै आजकल जका। कनी के माँ गे, ई तऽ लिपस्टिक लगल है यो, केकर लिपस्टिक अहाँ लगा लेलियै? अहाँके लगलियै बड़ सुन्दर लगे, कनि हमहूँ लगा लेलियै। हे भगवान, जे जे सामान हम लाबै छै सब में से हमरा आधा में से कहियो क्रीम तऽ कहियो लिपस्टिक तऽ कहियो काजल, ई सब कुछ लगा दै छै। चकीबा तोरा की बुझाइ छौ? तोरा अगर हमर लिपस्टिक नहीं कर लगैहे, तू जे लगा लेलिहन से हम कते दिन लगेलिहन, चाहे तू लिपस्टिक लगा देलिहन। आँय लाबै छी खरीद कऽ? कनिए लगेलियै यऽ। कनी लगे तऽ लाबै छी खरीद कऽ? आँय? ओहि दिन लाबि देने छलियै एगो मेला लिपस्टिक मे। हम कते दिन लऽ जाइ छी, आ ई दू आदमी लगेबै तऽ कते दिन लऽ जेबै? साला तू आइ के बाद नहि ने लगेबही, बोल काम कर पहिले। आइ के बाद लगल तऽ देखै छियै सीधे लोल के धऽ कऽ काटि लेबो, बुझली? देखै छौ, देखै छौ, तल तोरा एक दिन लोल के धऽ कऽ काटि लेबो, नहि रहतौ आ नहि लिपस्टिक लगेबही। हे भगवान, केहन मगिया भऽ गेल, हमरा तऽ समझे से बाहर बुझाइए। ई लिपस्टिक लगा लेते तखन बड़ नीक लगता, करनी के तऽ हेबे नहीं है, अब बड़ नीक लागत। अपना खाली फोन पर अच्छा, कान के पकड़ के सीधे उखाड़ दी तब एक तो मारैत रहै छी। अपना खाली फोन पर बात ए, करे में लगल। बतियाब नहि तऽ कथी हमरा सब घास छै करे बतियाबे के? घास करे छी हम, घास करे लेबै। जादे जादे नहीं बोलना, चल ना, चल चल ना, दूसरा चल ना, भऽ गेल, तू बड बोलने छ तहिया से, चल चल जल्दी। आ लिपस्टिक